भिखमंगा घर में पैदा भेलो। गै माँ, की भेलौ? ओ राक्षसनी भौजी कतऽ छै? की भेलौ गै, तऽ दिमाग किया गरम छौ? ई जे पुतहु अनली हन से कोनो कर्मक नहि छै, सबटा आलू सड़ले आनि लेलको हन। ओहो मौगी खतम छै, भरि दिन मोबाइल में रील देखतै तऽ की हेतै? गै माँ, आब तू बूढ़ भऽ गेलै, ई सब चीज में नहि पड़। हम किया ने बाजब, हम ककरो से डरै छियै की? गै बुढ़िया, कहै छियौ ने नहि पड़ै ई सब चीज में। हमहूँ शेरनी के बेटी छियै, हम ककरो से डरै छियै की? हमरो वास्ते तऽ हम मुँह पकड़ि कऽ चीर देबै। कहियो कपार पर कुकर तुकर मार जेतो, सीधा निपट जाओ। सीधा सीधा कोने कतौ छो राक्षसनी? हेतो एबे कतौ बैठल। पगली छौड़ी नहि तहन फेरो किछु करतै। सड़ल आलू आनि कऽ ई भक्तू में खुशी बना रहल ये। हमरा रहैत एकरा मुँह पर खुशी नहि हम देख सकै छी। आइ हम ई खुशी के दुख में बदलि देबै। ये भौजी, की भेल? सबटा सड़ल आलू आनि लेलियै हन, हम सड़ल आलू कटबै। भरि दिन दुनू प्राणी रील देखैत रहै छै। सड़ल आलू देखिए तऽ, ई आलू और के आही के भए बेल गोबना अनलक। हां, ई तऽ छैहिए उपजल मगिया नहि तऽ। ई ककरा दुकान से आनलु अनलियै यौ? ललन चा दुकान से अनलियै हँ। आ तऽ देख के नहि लेल भेल, आँखि में मोतियाबिन भए गेल रहे की? सड़ल आलू उठा के आनि लेलियै। हँ, तऽ हमर अननाइ छला आनि देलहुँ, आ सड़ल रहै आ पाकल रहै ओ अहाँके जिम्मेदारी छी। चुनि के लैतियै तऽ सड़ल आलू नहि हेतै। चुनि के तऽ हमर माइयो अहाँके अनने छलै, की निकललै? सच कहलियै भाईजी, तऽ सड़लो आलू से गेल छै। आइयो अहाँ हमरा सड़ल आलू कहलियै यौ? है मार, गलती से निकलि गेलै मुँहसँ, बुझियौ ने। पागल औरत नहीं, पागल छी की?